जय सीताराम। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा पाछाँ एकटा दिव्यतम यज्ञ मंडप अपने लोकनि के देखना जा रहल है। तऽ हमरा सब एखन लगमा में छी। लगमा कुटी में एकटा भव्य यज्ञ जे छै से हमरा सबके देखैके भेटत। तऽ 1 तारीख से 1 मार्च से एकर शुभारंभ हुअ जा रहल छै। लक्ष्य चंडी यज्ञ हमरा लगैए जे अपना इलाकामे बहुत दिनके बाद भोला बाबू करने छलाह है घोंघडियामे, आओर हमरा लगैए 3 दशकसँ बेसी भऽ गेलै। तकरा बाद एहिठाम महाराज जी छथि बौआ भगवान, आओर हिनका सान्निध्य हिनकर देखरेखमे जे छै से एहिठाम लक्ष्य चण्डी महायज्ञके एहिठाम आयोजन होमय जा रहल छै। सम्पूर्ण मिथिला मैथिलके लेल, मिथिलावासीके लेल, एहि धराधाममे जिनकर जन्म भेलनि हेँ तिनका लेल हमरा लगैत अछि जे एकटा कुम्भ हमरा सब प्रयागराजमे नहा कऽ आबि रहल छी, आओर दोसर जे आनुष्ठानिक कुम्भ छै तकर एहिठाम शुभारम्भ हुअ जा रहल छै। गुरुजीसँ किछु बातचीत कऽ रहल छी आओर जनबाक कोशिश करब जे कोन तरहेँ एहि यज्ञके शुभारम्भ हेतै, की केना। हालाँकि हमरा सब बेर बेर एहिठाम आयब, आइ पहिल दिन एलहुँ हेँ, तकरा बाद जे जनतब छै से अपने लोकनिक लेल समय दर समय लऽ कऽ अबैत रहब। बहुत बहुत स्वागत मिथिला मिररमे। जी जय श्री राम। ई लक्षचण्डी महायज्ञके चर्चा प्रायः अपना क्षेत्रमे युवा पीढ़ी जे छथिन एहिमे बहुतो चर्चा चलै छलखिन जे लक्षचण्डी महायज्ञके नाम सुनै छियै। चूँकि एक बेर 1988 89के आसपास भेल रहथिन घोघटियामे, तकर बाद हमरा सबके देखैमे नहि अबैए। एहि लऽ कऽ एगो लक्षचण्डी महायज्ञ अपना क्षेत्रमे हेबाक चाही। तऽ बहुत दिन भऽ गेल रहथिन, तऽ बहुतो लोकके विषयमे ई चर्चाके दरमियानमे रहथिन। तऽ सबसँ पूछल गेलनि जे एहि लक्षचण्डी महायज्ञके जे आयोजन कतऽ कयल जाय, कोन स्थानपर कयल जाय। तऽ बहुतो लोकके एहन विचार भेलनि जे लगमा ब्रह्मचर्या आश्रमपर कयल जाउ। एहि लऽ कऽ जे लगमा ब्रह्मचर्या आश्रमके क्षेत्रफल दरभंगा जिला, मधुबनी जिला, बहुतो गाँव, बहुतो पञ्चायतमे छथिन जे एखनो सम्पर्क जुड़ल छथिन आओर यथासाध्य जे किछु होइ छै हर वर्ष चन्दाके रूपमे किछु ने किछु सहयोग अबैत रहै छथिन। तऽ एहि स्थानपर जे यज्ञके प्रोग्राम राखल जेथिन तऽ निश्चित पूर्वक सफलता प्राप्त हेथिन आओर बढ़िआँ ढङ्गसँ सुचारू ढङ्गसँ यज्ञके सम्पन्न हेथिन। ताहि दुआरे लगमा ब्रह्मचर्या आश्रमपर बहुतो लोकके सहमतिके अनुसार एहि आश्रमपर मे यज्ञके आयोजन कयल गेलखिन। एक तऽ 15-16 दिनका जे छै से सामान्यतया जे यज्ञ होइ छै से 10 दिवसीय होइ छै, 9 दिवसीय होइ छै, लेकिन लक्ष्य चण्डी जखने होइत छै तऽ जतेक काल तक जे संकल्प पूरा नहि हेतै तऽ 16 दिन मोटा मोटी हमरा सब मानि कऽ चलै छी जे आनुष्ठानिक हमरा सबके कार्यक्रम चलत। बहुत पैघ चुनौती छै। एक तऽ बहुत संख्यामे एहिठाम पण्डित लोकनि औता, तिनका लोकनिक जिनका हमसभ आमन्त्रित निमन्त्रित कऽ कऽ एहिठाम बजाबै छियनि, जिनका वर्ण करैत छियनि, तिनका सभ तरहेँ जे छै से एहिठामसँ प्रसन्न कऽ कऽ गेनाइ, तखने यज्ञके पूर्णाहुति सफल मानल जाइ छै। तऽ की केना तैयारी आ कतेक संख्यामे जे छै से पण्डितजी लोकनिके बजा रहल छी? एहि यज्ञसँ सम्बन्धित अपने कहलियै जे छै से 15 दिवसीय कार्यक्रम छथिन, तऽ हमसब विचार केलियै जे हमसब प्रमाणसँ इतर नहि जेबाक छथिन। शास्त्रमे जहाँ तक लक्षचण्डी महायज्ञके जे छै से चर्चाके विषय एलखिन, यज्ञ मीमांसा सबमे तऽ नहि छथिन आओर अनेको शास्त्र छथिन जाहि सबमे प्रमाण भेटलखिन जे 9 दिवसीय कार्यक्रम सेहो भऽ सकैए आओर 15 दिवसीय कार्यक्रम एक पक्षीय सेहो भऽ सकैए। तऽ एक पक्षीयमे जे हमरा सबके पण्डितके संख्या हमसब आकलन केलियै जे 1 लाख दुर्गा आवृत्तिके पाठ हेथिन, तकर दशांश हवन हेथिन, तकर दशांश तर्पण, तकर दशांश मार्जन, तऽ ओहिमे कमसँ कम जे छै से एक पण्डित अगर 4 आवृत्ति पाठ करै छथिन तऽ प्रथम दिन तऽ शुरुआतिएमे जे बहुत समय खपत भऽ जाइ छथिन। लास्ट दिना जे अन्तिम दिन 15म दिन जे पूर्णाहुति हेथिन ओहोमे 2 बजे तक पूर्णाहुति भऽ जाइ छथिन, बीचमे 13 दिन बचलखिन, तऽ लगभग एहिमे जे छै से 2000 पण्डित रहथिन, तकर बाद जाके 1 लाख दुर्गा आवृत्ति पाठ भऽ सकथिन। तऽ हमरा सबके ताहि दुआरे 2000 लगभग पण्डित लमसम रहथिन लक्षचण्डी महायज्ञमे। आओर सङ्गमे 2टा यज्ञ भऽ रहल छथिन, एगो अति विष्णु यज्ञ सेहो भऽ रहल छथिन। अति विष्णु यज्ञ एहि दुआरे राखल गेल छथिन जे एतऽ सीतारामके मूर्ति प्रतिष्ठाके प्रोग्राम सेहो छथिन, नया मन्दिरके निर्माण भेलखिन तऽ सीताराम विष्णु सम्बन्धित मूर्ति छथिन आओर विष्णु भगवानके सेहो मूर्ति प्रतिष्ठा हेथिन, ताहि सम्बन्धमे अति विष्णु यज्ञके प्रोग्राम सेहो राखल गेल छथिन। सब मिलाकऽ लगभग 2100के आसपास पण्डित रहथिन आओर मूर्ति प्रतिष्ठामे सेहो दक्षिण भारतसँ पण्डित सब आबि रहल छथिन। एहिमे पण्डितके संख्या तऽ लगभग 2100 छथिन। केवल मिथिलेटाके पण्डित नहि छथिन, भारतवर्षमे जतेक हर राज्य छथिन आओर लगभग जतेक धर्म क्षेत्र छथिन हर धर्म क्षेत्रसँ पण्डितके एगो चयनके समिति बनायल गेल छथिन। ओ ऑनलाइनके माध्यमसँ साक्षात्कार कयल गेलनि हुनका सबसँ आओर साक्षात्कार कऽ कऽ पण्डितके चयन ओ सब केलखिन। आओर पण्डितके जे छै से प्रायः प्रमाण पत्र सेहो देल जाइ छनि हुनका सबके, ओहो देनाइ शुरू भऽ गेलखिन। तऽ आइसँ प्रमाण पत्र देनाइ सेहो शुरू भऽ गेलखिन। तऽ लगभग जे छै से जेना हमरा सबके मूर्ति प्रतिष्ठा 2 तारीखके प्रोग्राम राखल गेल छथिन, तऽ हुनकर कार्यक्रम लगभग 26 तारीखसँ शुरू भऽ जेथिन। तऽ ओ मूर्ति प्रतिष्ठावला जे छै से दक्षिण भारतसँ पण्डित आबि रहल छथिन, 21टा पण्डित आबि रहल छथिन। तऽ ओ 21टा पण्डित हमरा सबके 25 तारीखके चलि अयथिन, 26 तारीखके हुनकर कार्यक्रम शुरू भऽ जेतनि। आओर जे लक्षचण्डी महायज्ञके पण्डित छथिन, तऽ ई लगभग जे छै से सभगोटा 1 तारीखके चलि अयथिन। ओना 1 तारीखके कलश शोभा यात्रा सेहो छथिन, 2 तारीखसँ यज्ञ प्रारम्भ छथिन। आओर अति विष्णु यज्ञ जे छै से 6 मार्चसँ प्रारम्भ छथिन, शुरू छथिन। तऽ अति विष्णुमे जे 61टा पण्डित लगथिन, ओ पण्डित 5 तारीखके अयथिन आओर दुनूके पूर्णाहुति सङ्गे छथिन। यज्ञ समितिसँ जुड़ल किछु गोटा छथि, हिनको सबसँ हम किछु जानबाक कोशिश करब। की शुभ नाम भेलै अपने? गिरीश कुमार मिश्र। अच्छा, तऽ जेना पंडित जी अपने, गुरुजी अपने आनुष्ठानिक चीजके बारेमे तऽ जनतब देलनि हेँ। यज्ञ छै तऽ नानान तरहक कार्यक्रम सेहो छै, रासके प्रोग्राम होइत हेतै, कथावाचक सब अबैत हेता, तऽ ताहि सब पर सेहो कने हम एक रत्ती जनतब चाहब। जी, एहिठाम यज्ञके अलावा रासलीला छै, रामलीला छै, अनेकानेक प्रसिद्ध जतेक कथावाचक छथिन, जेना विद्या भास्कर जी छथिन, राघवाचार्य जी छथिन, स्वामी निश्चलानन्द सरस्वती छथिन, आओर सङ्गहि अन्यो बहुत राधा वल्लभ दास जी छथिन, ई सब कथावाचक सेहो एतऽ उपस्थित रहथिन। नहि, आब शंकराचार्यके जँ कथावाचक कहबनि तऽ हमरा लगैए जे हमरा सन आदमी नहि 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 नहि, कमसँ कम हँ, तऽ कने चीजके प्रति पहिले शंकराचार्य जे छै से सनातनक सबसँ सर्वोच्च पद छै, तिनका कथावाचक कहि कऽ जे छै से आओर कथावाचक सब सेहो छथिन। जी जी। तऽ कुल मिला कऽ जे एहिठुनका तैयारी छै से अपने सब सुनि रहल छी। एकसँ एक धर्माचार्य जे हमरा सभक शंकरके, भगवान शंकरके जे शीर्ष पद या सनातनके जे शीर्ष पदके सुशोभित करै छथि, आओर बहुत हमरा सब भाग्यशाली छी जे हमरा सभक श्रीमद् जगतगुरु शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती महाराज पुरी पीठाधीश्वर जे स्वयं मैथिल छथि, बड़ा मैथिल अनुरागी छथि, ओ एहिठाम अगर अबैत छथि तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमरा सभक लेल गौरवके ई बात होइत छै। एकसँ एक जे छै से धर्माचार्य राघवाचार्यसँ लऽ कऽ बहुत गोटाके एहिठाम उपस्थिति रहतनि। आओर हमरा लगैए जे जहिना हमरा सब कुम्भमे एखन सनातनके एकटा उत्कर्षपर अपन जाइत देखलियैए, प्रतिस्थापित होइत देखलियै, तऽ तहिना हमरा लगैए जे आइसँ लगभग 3 दशक पहिले जे भोला बाबू जे कृत्य कऽ कऽ गेल छलथि हेँ, ताहि कृत्यके पुनरावृत्त करबाक लेल बौआ भगवान आओर हिनका सङ्गे जे छै से पूरा जतेक आसपासके लोकसभ छथि, जिनका लोकनिक जे छै से दैहिक, भौतिक, दैविक जे कोनो एहिमे सहयोग छनि, सभगोटा ई एकटा बहुत बड़का अवसरके जे छै से हमरा सब लाभ लऽ सकै छी। तऽ अबैवला दिनमे हमसभ अहिना एहिठाम अबैत रहब आओर जे कोनो यज्ञसँ जुड़ल जानकारी छै से मिथिला मिररपर अहाँ सबके भेटैत रहत सक्रिय रूपसँ जे छै, कारण एतेक पैघ जे आयोजन भऽ रहल छै तऽ हमरो सभक जे लुखी सन प्रयास छै से हमसभ निश्चित रूपसँ जे छै से अपन उपस्थिति दऽ कऽ जे कोनो समय दर समय हमरा सबके जानकारी भेटत गुरुजी या फेर यज्ञ समितिसँ जुड़ल जे लोकसभ छथि तिनकासँ बातचीत कऽ कऽ जे छै से फेर हम निश्चित रूपसँ अहाँ सभक लेल जनतब अनैत रहब, अबैत रहब। आओर एम्हर तैयारी बड़ा जोर शोरसँ छै, भव्य आयोजन छै आओर एहि भव्य आयोजनमे अहाँ सब आबी, सदेह आबी, एहिठाम परिक्रमा करी, अपनाके धन्य धन्य कृतकृत करी। जे केओ गोटा नहि भौतिक अपन उपस्थिति, दैहिक उपस्थिति दऽ सकै छियै तऽ जे मतलब सोशल मीडियाके माध्यमसँ या अन्य जे प्रचार प्रसारके माध्यमसँ जिनकर नयनाभिराम एहि चीजके करी आओर सभगोटा जे छै से धन धन कृतकृत होइत रही। जेना जेना आयोजन आगाँ बढ़तै हमहूँ सब अपने सभक लेल एहिठामसँ जानकारी लऽ कऽ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, बनल रहू मिथिला मिररके संग। नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।